कहाँ गेलहुँ ये? अरे घरमे की करै छी? कतऽ गेल छलियै आइए? एक लोटा पानि लाउ। अहाँ गेल कतऽ छलियै? अरे कतऽ गेल रहबै, बड़का काका के दलान पर छलियै ताश खेलैत। बड़ नीक अहाँ काज करै छियै, बड़ नीक काज करै छियै। ई घुमला फिरलासँ दिन दुनिया चलत? चलत दिन दुनिया घुमला फिरलासँ? आइए। ए, की मानि के बाजै चलू। छै? आँय, की बाजै छै? सही तऽ कहै छी ने, जब कमेबै नहि खटेबै नहि, घर परिवार केना चलतै? केना चलतै घर परिवार? केना तरक्की करबै? किया मानि के बंद है घर परिवार? बंद है गे? बियाह सुखल नून रोटी खा कऽ क्या सुखल क्या रोटी खा क्या कऽ। क्या जा की अंगना आबी तऽ क्या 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 केने नहि, कनि अपने सोचि कऽ देखियौ ने, अखन दू प्राणी छै, नहि आगे नहि आगे पीछे कोइ यऽ, आ दू प्राणी छै तऽ नून रोटी खा कऽ एक साँझ रहि जाइ छी। नून रोटी खा कऽ आगे चलि कऽ जब बाल बच्चा होतै, परिवार बढ़तै, तऽ फेर ओकरा सबके परवरिश केना होतै? ये केना के खेबै, खर्च जोड़बै, कतऽसँ पढ़ेबै लिखेबै, की करबै? इहे ने एहि घरमे रहतै? जहिया हेतै तहिया सोचि लेबै, अखन भेलै नहि ने। आँय, अखन से किया टेंशन लियौ हम दिमाग पर? यानी क्या कि बहुत टेंशन? बेर अहाँ कुमारो भऽ जेबै, जब जे जनमि जेतै, आगू में चलि जेतै, ओकरा लग कुछो नहि होतै, तब जाके सोचबै? आँय? हाँ, तब सोचल जेतै, अखन से नहि सोचै के या हमरा। अखन तऽ केहन चिकन खाइ पियै छी, एकदम ऐश मौज से, जएह कुछ भेल ताश खेलै लए चलि जाइ छी। बड नीक काज करै छियै तऽ, ताश खेल कऽ बड नीक काज करै छियै। आँय आँय ये। तब तोरा की बुझाइ? हरदम नशा पानी कऽ के यहाँ अबै छी घरमे, हरदम नशा पानी, खाली भांग गांजा ई ओ खाइ छी, नीक लगैया? ओहिसँ अहाँके शरीरो खराब होइया। 20 बेर मना करै छी, अरे घरवाली छी अहाँके, हम समझाबै बुझाबै छी, नहि समझै छी हमर बात। भाग भाग ला, एक लोटा पानि ला, भांग खायब कनि। ला एक लोटा पानि। नहीं खाइ देब हम, छोड़ू एकरा। है कहि दै छी छोड़ू। छोड़। कथी हरदम भांग भांग, दिन भांग, राति भांग, दुपहर भांग, कथी ई भांग है? कथी कथी ई? अरे इएह खाइ छी। इएह से दिन दुनिया चलत? हाँ, हमर ई दिन दुनिया इएह से चलत। तू की करबी, की करबी? तू रोकि देबही? ओ। नहि खाइ देबही? नहीं नहीं, ई लिअ लिअ। अहाँके अगर इएह से दिन दुनिया चलत ना तऽ खाउ अहाँ भांग, आ जेनाहिते बौआ ढहना कऽ के जिंदगी बिताबे के बिताउ, लेकिन एकटा बात कान खोल के सुन लिअ। कथी बात सुन ले तू? अगर घर में एहने रहत तऽ हम एहि घर में नहीं रहे वाली छी, नहीं रहे वाली छी। नहीं रहलू, चल चल चल, नहीं रह, चल। अरे जेबे करबै ना, नहीं रहे जेबै और कतऽ हम जेबै? जेबे नहीं करबै। हाँ, बात करैया मगिया बात। कथी बात? सही में कहै छियौ। है कतऽ चल? नहीं रह जेबै। देख। कैला? देख। कैला? एहन बेकार के कुत्ता के जिंदगी जिए से बढ़िया तो हम जाके नैहर में केला बाप के देह निपाव। मार के तऽ किया खरियान निकाल कर के देबो देह? घड़ी मार के खरियान। तोरा कथी में दिक्कत देली हैं? खाना पीना नहीं दै छौ? खाइ ला नहीं दै छौ? दै छियै। और हवा पर हवा में दिक्कत दै छौ? दै छियै, लेकिन कतौ से कमा के लबै छै से तऽ कम से कम कहू। अरे कत्तो से मर्दाबा कमा के आनती, उ तू हिसाब ले भी। हमरा जाने के हक नहीं? नहीं। हमरा जाने के हक नहीं? किन्नो नहीं हो घर वाली छी अहाँ के, कोनो रखेल नहीं हैं? गई ना गई। की बाजली? ई बड़ की बाजली? की बाजली? सही तऽ कहै छी, रखेल होय छै लोग कुछो नहीं कहै, घर वाली के हर दुख तो सुख के मार बात के कहै। चटा कर देबो। घर मार के वाली के चटा हर एक बात कहै कि हाँ ये ना दिन है ये ना रात है ये नहीं है, लेकिन अहाँ हमरा नहीं कहै छी, एकर मतलब रखेल छी हम। फिर फिर बाज बाज। ये बाज तू के। छोड़ू हमरा। जब्बा का दबो जब्बा, एक बार तू बाज बात। हम किया ले रह के मरो? नहीं रहब हम, रहू फैल से अपना घर में अपने। आ कह दै छी, हमरा नैहरा में घुर के नहीं आयब। हट! नहीं आयब, नहीं तो हमर बाप अहाँ के कुट्टी कुट्टी काटि अरे देत। थूकता हूँ तुम्हारा नैहरा पे थूकता हूँ, मैं नहीं जाऊंगा कभी। याद जाओ। रखब, याद रखब, अगर कहियो जब तुम चलि अपना एलियै, मन से जा रहे हो ना तो जाओ, हम दोबारा नहीं आनेंगे। आ अगर नहीं टहटि आनेंगे। गेली गलतियो से तो हमर बाप देखो कुट्टी कुट्टी निकालि देला ना तो जाओ जाओ अतः से। बाप तोर कुटी कुटी काटत हमरा सार के बेटा के तो हम काटि देबै ओकरा, हम काटि देबै जे घड़ी हमरा हाथ लगाते घड़ी बात करैया मगिया हमरा से हिसाब ले, कत्ता से कमा के आनै छी, की करै छी, भांग किया खाइ छी। रौ बा, तू हमर गार्जन, तू हमर गार्जन गे, जा ठाठ से खेबै, आराम से टांग पसारि के सुतबै। बुझियौ, अपना से सबटा घर अंगना के काम काज करे पड़ै है का। आ धोथिया हमर बुढ़िया जे छलै जे भरल जुआनी आ बुझियौ हमरा छोड़ि कऽ आ दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेलै। आँय, एगो बेटीके जन्म दऽ कऽ। आब जाहि दिन तक बेटी बेचारी कुमार रहै छै तऽ घर अङ्गनाके सभटा काम काज करै छै आ हम निफिकिर भऽ कऽ बैठल रहै छली। लेकिन जहियासँ बेचारीके विवाह शादी कऽ देलियै तहियासँ अपन ससुरारि गेलै आ ससुरारिमे अपन रहैए आ तहियासँ सब घर अङ्गनाके काम काज अपने करै छी, हम अपने करै छी। अब हमरा तऽ कोइ देखनाहार है नहि। अब हमहूँ जे ओहि नमहरमा पर आशा लगेने छी, आशा टिसना जे कम से कम बुढ़ारीके एकटा सहारा है, जे कोनो दुख हो तकलीफ हो तऽ ओ आके देखत सुनत। लेकिन ओहो की करैए कहाँ करैए जे कोनो था पता नहि। बेटियो नहि फोन करैए जे बाबू केहन छ, की हाल, कहाँ जा गाय। जा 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 हा गे गे, कथी ले भोकासी फाड़ के कोने छै? आय उठ उठ, पागली कहीं के गे, अखन तोरे चर्चा लै छलियौ का। आय कथी हमर चर्चा लै छै? ऐसे निक नून चटा के मारि दा हमरा। नून चटा क गे? तू कोनो कुकुरुम केला हन जे तोरा नून चटा दियौ? आय हमर किस्मत जब फट गेल तऽ की करू जी का, हम दुनिया में की करब जब घर वाला एहन नशेबाज काम चोर निकलि गेल तऽ हम की करब, केना के गुजर बसर करब, केकरा भरोसे रहब? की कहली? ताहि दुआरे बाबू तू हमरा नून चटा देता कि हम मरि जाउ। बताइ छै नून चटबै है जब छोट बच्चा रहे तखनी, आब तऽ तू सैं भली भऽ गेलही तऽ तोरा आखिरी केना नून चटा दियौ गे? बाबू देखो, आँय? हमरा कुछो से मारल लेकिन हमरा मारि देता कि हम ई धरती के बोझ कम होते, ऊपर चलि जेबै तऽ कम होते। तोहर ले मान दिन राति नशा पानी करे, जुआ खेले, कमाई कटाई नहीं। आ वही ला कहलिए तो हमरा चढ़ चोरी के मार मारला। बुझियौ, चढ़ चोरी के मार मारला। बुझियौ कथी अभी सपना हम देखै छली आँय, जे हमरा नहि कोइ वंश मे है तऽ हमर वंश के एकटा वएह चिराग है। आँय, नमहरमा पर आशा लगेने छली आ से देखियौ ओकरा बारे में कोन बात हमर बेटी कहि रहले हन। आँय गे, कमाई खटाई नहि हौ से? हो घर में तो कुछ जोरे नहीं है आ जो कुछ लेबो करे है लेकिन पैसा कतौ से लावे से नहीं हमरा आज तक कहे है। किया कि काम करे तो जाए नहीं, की काम करे नहीं करे हमरा कुछ नहीं पता बाबू। तैला पूछ ली तो हमरा छेड़ छोड़ी के मार मार। तू चिंता नहीं कर। आयो हमर जाने के अधिकार ना है, ओकर घर वाली छियै हम ना। जे तोरा पूरा अधिकार हौ, तोहर घर वाला हौ आ तू ओकरा कलच में रख सकै छी बाबू। आय एगो बात सोच ला, हम आय के बाद ओहि घर में नहीं जब, नहीं जब। वो मर्दा बाप कतौ जाओ मरो जरो हमरा ओकरा से नहीं मतलब, लेकिन ओकरा घर में नहीं जब हम। हाँ आय ला आय तो तू ओकरा टांग दुनू तोड़ के हाथ में धो दिया, पठा दिया ला सब। तू हमरा पर छोड़ दे, तू हमरा पर छोड़ दे, तू ओतऽ रह। ओकरा जखने जाय घरवाली के बारे में जे पता लगतै जे घरवाली की होइ है, आँय अपने से जे खाना पीना बने पड़तै ना तब ओकरा पता लगतै। तू ओतऽ पर रह आ जखने विदागरी कराबै लए एतौ तब ओहि शर्मा के हम देखबै आ तब ओकरा हम जे दालक छोड़ेबै, मार पसोठा से, मार पसोठा से ओकरा जे पीठर के चौड़ा कऽ देबै पीठी के। ओ बहु भागि गेली माजै छी बर्तनिया, ओ बहु भागि गेल माजै छी बर्तनिया, ठाकुर बारी में गाबै छी कीर्तनिया, ठाकुर बारी में गाबै छी कीर्तनिया। बौ जे भागि गेल नैहरा बड़ दुख होइए, बड़ दुख होइए। जहिया से उ गेल तहिया से हमरा अपने काम काज करे पड़ैया, घर के अंगना घर चूल्ही चौका बर्तन बासन सब करे पड़ैया हमरा। सही में कहलकै हन, सही में कहलकै जादव जी संतो आ बहु बिना ककरो नहीं बनतो, बहु बिना हमरा बनै नहीं है। अब हम कोन मुँह लऽ के जाउ अपना सासुर, कोन मुँह लऽ के जाउ? बेकारे ला जायब तऽ 10टा बात ससुर सब कहत, सासुर के आदमी सब सब घेर के कहत से किया मारै छियै, एना किया केलियै, अब मारिए नहि। आँय अरे से बहु में ककरा नहि होइत, एहिके मतलब कि चलि जेतै नैहरा उठि खड़ा हेतै? विदा भऽ जेतै। की करू, दुखे दुख लिखल यऽ, दुखे दुख हमरा लिखल यऽ। ला, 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 सुनो भैया, ओ अपने से बर्तन माजे छ की बात? धो यार, की कहै छै, ओहि कनिया से कनि एक राति झगड़ा की भेलो भाई, उठि खड़ा भेलै, चलि गेलै नैहरा, बुझले? आब ओ एक हफ्ता भऽ गेलै, एक हफ्ता से नैहरामे बैसल है। अरे मौगी के एको रति लाजो शरम नहि होय कि जाइ छी हम, आब जे भेलै से भेलै, ओ बातके बिसरि के आब जाइ छी अपना घर दुआरि देखब। तू आ मार से के देखी, ओ तऽ बैसल है, तऽ बर्तन बासन हमरा मांजे पड़ैया। केना एतऽ? मारि के तऽ भगा देलहक हन, आब केना एतऽ? हो भल चाहे छ ना तऽ जाके भौजी के विदाई लऽ आबऽ वहाँ से मना सुना के। अरे यार, केना जइए? ओकरा मारने पीटने छियै, केना जइए? कोन मुंह से जाओ बिदागरी करबा? कोन मुँह से जाओ? जाहि मुँह से तू मारि के भगेलक हन वएह मुँह से जाहक। अब जो कही हक गलती भेलै से भेलै। अरे लजिया होइया सासुर तऽ के मारैत आदमी खाने में सब लज्जा ससुर नहि होइ सब छला? घर वाली पर हाथ उठा दै छक हैं, परती था आदमी कहीं के, घर वाली पर कहीं हाथ उठेलकै हन? तऽ ओतऽ जायब तो तऽ हमरा आदत बात कभी नहि जिंदगी कहत। में सुधरता नहीं आ कामो काज पर नहि आबै छहक एक हफ्ता से के कते ठेकेदार कहै छलै। की अरे कहै छै? जकरा घर में घरनी नहि, घर घर नहि। से तऽ आब हमरो पछतावा होइए, बेकारे ओहि बेचारीके मारि बैठलियै। आइ नहि मारने रहितियै तऽ आइ तऽ घरमे रहिते, आँय, ई सब तऽ हमरा नहि करे पड़िते। आब कहाँ ने बनल मौगी वाला बनायल काम। खैतू भरि थारीके आ टांग चियारि के पड़ल रहितहुँ, आँय। देखा भैया, बड़ गलती कऽ जे देलियै हम। भेलै से भेलै, जा आना प्यार से बुझाहक समझाहक कि गुस्सामे हम मारि बैठली, चलू आब ना, अब की कहै छी, अब एली हन माफी मांगे ला, चलू मानि जेता। अगर भौजी नीक है मानि जेता, हम बुझे न छियै। अच्छा। नीक है। ठीक है। भौजी। मनसुखा। आ क्या हेतै, दूगो बाते कहि देतै तऽ सही लिअ, की भऽ गेलै? ठीक छै, तऽ तू जे कहै छै बिदागरी करा कऽ आनि लै लए, हँ, तऽ ठीक छै। चलो। हम अखने हम जाइ छी अपना सासुर, अपना कनियाके बिदागरी करा के। नहिरा में दिल नहीं लागे, तर पैया मनवा, याद आबे पिया जी के, देखै छी सपनवा। नहिरा में मन नहीं लागे, तर पैया मनवा, याद आबे पिया जी के, देखै छी सपनवा। कहाँ गेलौ ये बाबूजी? बाबूजी? ई केना आबि गेलखिन? हबे है कन, देख की करै छी। ई चुल्हिए चौका निपैत रहि जेबै अहाँ? की करिए तऽ? अहाँके हमर नहि याद आबैया? नहि, अहाँके कनिको याद नहि अबैया। बुझा। केना कहू से याद अबैया? अपना एक बेर याद एलै नहिए ने, फोन तोन केला एको बेर नहिए ने, आ याद नहि अबैया, करे अबैया। हे, अरे अहाँ जे चलि के चलि एलहुँ, एतऽ आबि के बैसल छी, हमरा एको रत्ती मन नहि लागै छै। एक हफ्ता कोना कोना कऽ कऽ रहलहुँ से हमर आत्मे जानैया। सबटा बात हम बुझै छी। अगर इएह बात रहितै ने तऽ अहाँ जरूर हमरा फोन करतियै, तऽ जरूर हमरा फोन करतियै आ कहतियै। अरे अहूँ कहाँ फोन केलहुँ एको बेर? आँय, अहूँ तऽ हमरा फोन कऽ सकै छलहुँ। हमरे यहाँ के मारि के भगौने घरसँ नहि कहू ने, हमरे मारि के भगौने। अरे जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जाउ, बिसरि जाउ। कथी लए ओ बात धेने छी अखन तक, आँय? ओनाहितो लोक तऽ ओनाहितो केकरा नहि होइ है श्यामो में झगड़ा, केकरा नहि होइ है? होय दियौ। घर घर देखा एके लेखा। होय दियौ, ओनाहितो अलियै कैला, एतऽ अलियै कैला? हमरा तऽ अहाँ जरे बाते नहि कहतियै। अरे अयलहुँ एहि दुआरे कि अहाँके बिदागरी करबा कऽ लऽ जायब, चलू अपना घर। हम कतहु नहि जायब, कतहु नहि हम जायब। बुझा, अरे नहि जेबै तऽ फेर हम कोना रहबै? आँय, अकेले हमरा चूल्हा चौका करऽ पड़ैया, बर्तन बासन माजै पड़ैया। ये सुनू ने ये। हमरा नहि सुनैके कोनो बात। किया छिड़ियाइ छी? हम के छिड़ियाब? हमरा समटा वाला के जम अहाँसँ छिड़ियाब? हम माफी मांगै छी, हाथ जोड़ि कऽ माफी मांगै छी। आब जे बात भेलै बिसरि जाउ। कतऽ मारि लागल छल? अतै ने। अच्छा, आब नहि मारब, आब नहि मारब, कान पकड़ै छी। पहिले टांग हाथ तोड़ि दो, तब जाके प्लास्टर करवा दो। ठीक भऽ गेल? दर्द नहि होइ है ओते जे मारि मारै छी हमरा? कथी हमरा दिल में चोट नहीं लगे है? शरीर के चोट से बिसर जेबै, लेकिन जे दिल में चोट लगै छै ओ केना बिसरबै हम? नहि तऽ ओ उल्टा सीधा बात बाजि देलियै ने हमरा ना, आ हम भांग खेने छलहुँ, हमरा तामस चढ़ि गेल, अटैक कऽ गेल, तै पिता पर मारि बैसलहुँ अहाँ। तऽ जाउ ने, तऽ रहब अकेले ने टांग पसारि कऽ? अरे टांग पसारि कऽ भले छलहुँ, लेकिन अंगुछिया काटै छलहुँ। एहि पट घुरै छलहुँ तऽ एम्हरसँ मच्छर काटै छल, ओन्ने घुमै छलहुँ तऽ ओम्हर मच्छर काटि लै छल। किया? रोमनाहर कोइ नहि, ताहि दुआरे। जाइ छी अङ्गनेमे, दूरो पर मन दिल नहि लगै है का, की करू? दाइ, दाइ गे। हाँ बाबू। कॉफी। एगो बात कहिया? की भेलै गे? की भेलै? फुसर फुसर बतियै छै, की भेलौ? लेमन मैया ला। की कहला? लेमन मैया ला। नमन मैया है? हाँ। कहाँ कहाँ? घर में। दोगला के जनमल के तऽ एखने हम जे है ओकरा जे देखा दै छै। का कहाँ गे? घर में। घर में? बाप रे बाप। ओ बाबूजी, जा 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 जा। की बुझै छै अहाँ? की बुझै छै यो आँय? ए, बाबूजी, फ्री में अपना बेटी के विवाह शादी करै छलियै का आँय? अरे कथी ला यहाँ चिंता लै छी बा? ना यहाँ कमाइ छियै ना खटाइ छियै, आ दारू आ गांजा आ भरि भरि दिन ताश जे खेलै छियै से कथी आइ, कथी आइ आँय? हमरा बेटिया पर सुख करतै ओहि पर? हूँ? की बुझै छियै अहाँ? की बाजू जल्दी, बाजू जल्दी। बाबरा गई, गई बाबू, बाप रो गई, ये बचा ले। हमरा बेटी के, हमरा बेटी के मारना आँय? हमरा बेटी के मारना। ये बचा ले, बाप रो गई, गई बाबूजी, बाबूजी, बाबूजी। की बुझलियै? की बुझलियै आँय? जे अहाँके कोइ कहनाहार नहि, कोइ कहनाहार नहि। बाबू, नहीं मारो ना। चुप रह, चुप रह, चुप रह, चुप रह। तोरा मुँह फुला देबो हम, तोरा मुँह फुला देबो। बाजू, बाजू, तू की हमरा बेटी के हम मार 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 पीट के बेलली हैं? अब एलो मैटर पर बात, अब एले मैटर पर बात। बाहर निकलो। आबे। पहले बाहर निकलो, पहले बाहर निकलो, बाहर निकलो पहले। के बुझै छियै अहाँ? अरे ये कोन किरदानी? अहाँ जे हमरा मारि बैठलियै, की बुझै छियै यौ? लहंगरा खानदान के हम छी, लहंगरा खानदान के। अहाँ जकाँ नहि छी हम लहंगरा खानदान के। अहाँ जकाँ बहुत देखलहुँ जे उड़ैल के छोड़ि कऽ दोसर मर्दबा साथे चलि गेल। अरे वाह, आँय, ई तऽ उठले मर्दा नमहरमा हमरे बात कहे लगलै, हमरे बात कहे लगलै। आँय, फेर हमरा कान खोल के कहि दै छी का, घुमा फिरा के हमरा बहू बुढ़िया के जे बात बीच में नहीं लड़ करू। केना नहि लाबियै? लेकिन हम केना नहि लाबियै? आँय? हिनकर जे बेटी के ककरा नहि ओहि सामो में झगड़ा, आँय? आ हिनका बेटी के हम एक थोपी मारबे केलियै, तैयो उठि खड़ा हेतै, विदा भऽ जेतै, नहि रहतै। एक थोपी नहीं। क्या थोपी? 5 थोपी। 5 थोपी तऽ खालिए झूठ भेलै ने? अरे बाप। 5 थोपी मारिए चाहे 10 थोपी मारिए, हम अपना परिवार के मारलू ने यौ। आँय? तऽ यहाँ हमरा ये यहाँ मारबै। अहाँ किया मारबै हमरा? हमरा जमत के यहाँ मारबै आँय? ओनाहिते नहि रुपैआ यहाँ के 31,000 रुपया गानि कमा देली अहाँके दहेज में। ए बड़का दऽ देलहुँ, बड़का दऽ देलहुँ, अहाँ तऽ हमरा उसल लेलहुँ। आ जब भीतर देखा या मारि सुनी मारि। भेल रहे तऽ यहाँ दोसर के जे खेती देखा कहले हमरे बपौती है, ई हमरे जमीन है, आँय? आ हम जमीन देख के बियाह कऽ देलहुँ। आ बड़का से ओ जमीन अहाँके छेबे नहि छै। तिसमार खान बनि गेलियै अहाँ, 31,000 रुपैआ दऽ के बात करैया। आ अहाँ केहन छी, केहन भऽ गेलहुँ? अहाँके सामनेमे अहाँके सैंक सैंक के 4 चोरी के मारि मारलक भीतर, अहाँ गबर गबर मुँह ताकै छलहुँ। आँय? बाबू अहाँके मारलक कियाकि हम ही कहली बाबू के कि लेहमान आयल ह। बुझक बड़का अहाँ बड़का काम कऽ देलियै ने। कहबै ने बाबू के कि लेहमान आयल ह, तऽ लेहमान के मारलकै तऽ हम की करियै? आ बुझिए तऽ ससुर भऽ के जमाए के मारलक, कते बड़का हिम्मत आबि गेलै। अहाँके बड हिम्मत होइया, लेकिन हमरा हमरा जे लोक सब कहै तोर घरवाला की करे हो नहि करे हो, अहाँ जे हमरा कोनो बात नहि कहै छी, कोन काम करै छी, कोन काज करै छी, खाली नशा पानी करै छी, तऽ हमरा कते बुरा लगतै। हमरा दिल में चोट लगा के शरीर में लागल, हमरा दिल में चोट लगैया। हाँ हाँ, नीक काम करै छथिन तकरा आरती उतारतै लोक। नहि अपना जे गलती करै तै बात के नहि लऽ कऽ धरै। पहिले अपने समझू तकर बाद दोसरा के समझायब। ऐ तुरंत तू बात किया पलट देली के? आय हम तऽ कहलियै जे कोर्ट से कऽ एकरा तेहन केस कऽ दीही जे 3 छोड़ के भीतर में सोइत रहतै। नहि, एहन काज भूलो के नहि कर, कियाकि थाना फौजदारी कोर्ट कचहरी गेला से दुनू खानदान के नाम बदनाम होता। हमर नैहर के कुल के से ना बदनाम होत, हाँ। सासुर के से बदनाम होत। तोरा नीक लगतै ये की कहते लोग ढोरबा के जमाई केहन है, जे कि बात कोर्ट तक चलि गेलै, थाना तक चलि गेलै। सही बात बाबूजी, सही बात। ओहि बदनामी से अगर बचबा के यऽ तऽ हमरा बिदागरी करबा दिअ, बिदागरी करबा दिअ ताकि हम अपना ओतऽ रहब सुखी से। आ जे बात के लिए आउ भऽ रहल है झगड़ा, उ बात आब आइ तारीख के बाद नहीं हेतै। बुझी ऐ आखिर में दुनू श्याम बाबू एके भेला, लेकिन बीच में हम दुर्जन उ कहाँ गेली? नहीं जे बात छलै तऽ एते बात उ जे नहीं कहती डोमा डिग्री हल्ला गुल्ला। नैहरा लोग के कथी ला होय आ सुखे आपस दुख में ला? दुनू पानी सुलझ ली त बात के। नैहरा लोग के अबे सुखे दुख में ना बुझलिए। हमरा घर जरा झगड़ा भेलै, लड़ाई झगड़ा भेलै तऽ चलि एलियै नैहर, 2-4 दिन रहलै, अब शांत हुनको मन तऽ शांत भेलै नहि। चल चल ठीक हौ, ठीक हौ का लेम्हा। हाँ बाबूजी। एकटा बात कान खोल के सुन लिया। कहू तऽ। आइ दिन के बाद जे है डोमा डिग्री बुझलिए कि नहीं बुझलिए, आ घर में झगड़ा झांटी नहीं करे के है। नहीं बाबूजी, कान पकड़े छी, कान। आ कमे खाता पर ध्यान दियौ। ई ताश खेलला से या दारू तारी पीला से समय नहीं कटत। नहीं। परिवार केना चलत आ केना चलेबै परिवार के से टेंशन माथा में लगा के और चलू। एक बात और कान खोल के सुन लिअ, की? अगर आइ दिन के बाद एहन गलती केलिए तऽ आब अहाँके घरे छोड़ के नहीं, दुनिया छोड़ के हम चलि जायब। नहीं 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 नहीं, नहीं, जे भऽ गेलै जे भऽ गेलै, बात बात बिसरि जाओ ओतै। बाबूजी एहन भाखा नहीं बाज, एहन भाखा नहीं बाज। चल। एकटा घर के चलाबे के लेल आदमी के बहुत बड़ा जिम्मेवारी माथा चल, पर देख लिए ला, पड़े है। देख ला। आ जब तक पति पत्नी कोनो जिम्मेवारी नहीं लेबही त घर संसार में चले वाला नहीं हो। अरे भेलै बाबू, उ सब तऽ बात भेलै। हाँ। कहलियनि कि 500 रुपया दौथ ना। बुझियौ बुझियौ, हैं शरम विचार नहीं होया कनिको, शरम विचार हैं? अरे शरम आइ जे कमाइत रहै छियै रुपैआ जे कमा कमा के रखने रहै छियै तऽ 500 रुपया हमरा से नहीं ने मांगे पड़त। बट आँय? शरम तऽ अहाँके हेबाक चाही, जमा के ओना कऽ कऽ मारि बैठलियै ढाँइ ढाँइ कऽ कऽ। आँय, अब जे दुखाइ है तऽ दबाइ दिअ के लेल रुपैआ देबै कि नहि? ओ मलहम के पैसा दो तऽ देबै नहि। ठीक है, ठीक है, चलू। ठीक है, हम दै छी, हम चलू। दै छी का, चिंता नहीं करू। बाबू से पैसा क्या मांगलिए भांग खाइला? नहीं है बाबू, जे धाई धाई मारलक है लाठी से भाई। चित्रे टिका के मारलक है। पाहुन हेलो मूव खरीद ले, मोटका वाला मूव बुझलिए? ठीक छै। आ पूरा गत्तर गत्तर कर दाइ लगा दी है। ठीक छै बाबू, गोर लग। जो चलै छी। जाओ जाओ, खुशी से जाओ। गोर लगै छी। आ बुरा नहीं मानब बात कहते पर भूल जेबै बुझली। आब तऽ जिंदगी भरि तक याद रहत हमरा। अपना गांव में ई सब बात नहीं कहबै जे ससुर मारलक हन। ई बात बुझली? कहू सबके कहल जेतै। हाँ। अरे आदमी के नहीं लजिया होतै, हमरो लजिया होतै। आदमी के नहीं कहबै, सब दर्शक बंधु तऽ देखबे केलखिन केना कऽ के मारलक हन ससुर जी हमरा। आँय, हुनका सबका बात सबके तऽ नहीं ने देखबे। कहियौ, हुनका सबके नहीं कहियौ। जाओ जाओ टेम्पू पकड़ लेब सड़क पर। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, यो कोन गलत बात हम केलियै? आँय कोन गलत काज केलियै? आँय 2-4 लपड़े थपड़े न मारि बैठलियै? आँय आ एते जे नहीं करतियै तऽ नमहरमा नहीं समझतै या बुझतै। बुझियौ जकरा परिवार रहतै ओ दारू शराब पीतै, ताश खेलतै, आँय आ काम काज नहीं करतै। यौ घर संसार चलाबैके लेल आदमीके कमाए पड़ै है, खटाए पड़ै है, तखने परिवार चलै है। आ बैठुल्ला नहि जे बैठल रहतै कतौ पर आ ताश खेलतै भरि भरि दिन आ तारी दारू पीतै, ओना परिवार बसतै? तऽ एतेक बात जे हेनाइ जरूरी छलै बुझलहुँ। खैर समझि गेलै ने, ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपने जे बेटीके घर बसाबै लए चाहै छी तऽ झगड़ा झाँटी ओते नहि, कनि डरा दियौ, धमका दियौ आ बातके बुझा दियौ ताकि जे है दमाद अहाँके सही भऽ जाय बुझलहुँ। जेना हम केलहुँ हन तहिना अपनो सब करब।